रुचन कोना कोना तोरे घरे एलियै ग। कथी भेलै तोरा? कथी भेलै कहत हमरा गाय सन घरवाली के बात के नहीं कहल ग। ई तोरा उचित बात बुझाय हा? रो के बात के नहीं कहलको, कहबी तब ने। के कहत? जकरा घर ने बोझ बना के रखने छ से आय हमरा घरवाली के बात के नहीं कहलक। सप्तरी वाली? हाँ वे सप्तरी वाली कहता। हम सोचे छी कि सब परिवार मिलजुल कर रहब, लेकिन एकटा उहे सोची हा कि ई परिवार मिलजुल के नहीं रहे, ओकरा मन में चले कि पहले ओकरा से पूछ तू। अच्छा ठीक छै रूपचंद, तू नहीं पीतो, ओकरा की करऽ पड़तै से हम जानै छियै। ओकरा कहला से नहीं हेतै, बुझला ने? ओ कतबो कुछो कऽ लेतै, आब हमरा तोरा विवाद करैके नहीं छै। हाँ समझा दह ओकरा मन में की चले नहीं चले है, नहीं तो हमरा बढ़िया से समझाबऽ लबे है। ओना हम तोर मुँह देख के चुप रहै छी, नहीं तो हो हमर कन्या नाय ओकरा पोखरिये में थपिया देतै। लाज के मारे ओकरा अगाड़ी कुछो नहीं बजली है। उ तो अपन सोचलकै तब ने कुछो नहीं कहलकै, नहीं तो काकी के चाय ने थप्पड़ जे मारते ने ठीक कह देती। अच्छा ठीक छै, टेंशन नहीं ले जो, ओकरा हम अपन हिसाब से समझाबै छी। ठीके है, हम जाइ छी। कनियो के समझा दिए जो, ई बुझाइया अब हमरा सबके फेर से नहीं बनत। एकरा जे एहने छोड़ि देबै तऽ ई कुछ नहीं करत। बौआ, बौआ। हाँ के ए भौजी? हाँ। हाँ कोनो काम? नहीं, काम नहीं है कोनो, एहने घूमैत घूमैत चलि एलियै यऽ। भौजी मन बड़ उदास बुझाइया, की कोनो बात? बात तऽ है बौआ, लेकिन केना कहू? कहू ने भौजी, कहबै तऽ की होतै? नहि कहऽ वला बात है से? हाँ बौआ, कहे वाला बात तऽ छै। कहू ने भौजी, तऽ कैला एते सोचै छी? कोन बात है कहू ने। अहाँ सबके नहि कहब तऽ ककरा कहू? एहने हमरा अकेले महसूस भेलै ने, तऽ हम ताहि खातिर अहाँ लग चलि एली। की अकेले महसूस भेल? हाँ बौआ, देखियौ ने, जहियासँ ओ की कहै छै ओकर भतीजा भतीज पुतोहु एलै कि नहि, आब ओकर की कहै छै रूपचंद बौआ के कनिया कथी एकर दिमाग में भरि देलकै नहि भरि देलकै, तहिया से हमरा से ओ की कहै छै अहाँके कका अलगे तरीका से बात करै छै, खाली हेपे के बात करै छै। नहि अहीं सब कहू हमरा, हम ककर सहारा जिंदा छी? अहाँके कके के सहारा ने। देखियौ ने बौआ, अहाँके भैया के ओकर भतीजा ओकर भतीज पुतोह कथी सिखा देलकै नहि सिखा देलकै, ओकर मन बदलल बदलल बुझाइ। बदलल बुझाइ है? देखियौ ने बौआ, अहाँके भैया के जे जे ओ सब सिखबै छै से से ओ हमरा कहै छै करैके लागी, आ ओहि बातके लेल हम विरोध करै छियै तऽ कहै छै बोलू तूही छी गार्जियन, हम छियै गार्जियन, करऽ पड़तौ। देखियौ तऽ बौआ, ओकर हम गलतो बातमे साथ दियै। भैया के बेर एना करैया, हमरा तऽ साफे नहि विश्वास होइया भौजी। यौ बौआ, ओ कथी कहैया अहाँके भैया जे बल्लू की कहै छै रूपचंद के कनिया के तू बजा, मानि के चलू हम साउस छियै ओकर, तऽ ओ हमरा नहि बजेतै आ हम ओकरा बजबै लए जियै, ई अहाँके उचित बुझाइया? नहि नहि, ई बात तऽ ठीक नहि भेलै, भैया के सोचबाक चाही। ओही बात के लऽ कऽ अहाँके दबाव दिअ भौजी? हाँ यौ बौआ, आब हमर बेटियो मरि गेल आ इहो छै, इहो ओकरे सबके बात सुनै छै। हमरा तऽ बुझाइत रहैए एहि दुनियामे हमर कोइ नहि छै आब। भौजी अहाँ एना निराश नहि होउ, ठीके है, भने अहाँ हमरा कहि देली, हम भैयासँ एक बेर बात करबै, ओकरा समझेबै, बुझलियै कि नहि? होतै बौआ, कहबै अहीं सब। लिअ बौआ, हम जाइ छी। होतै भौजी, जाउ ने, हम भेटबै भैयाके तऽ कहबै हम। होतै। इनो भैया एते बेर एते ना समझ होतै, जब बुझे है कि रूपचंदा के घरवाली नंबर वन ननकिन, तैयो केना ओकर बात सुने है। कनिया लवली, कनिया। कथी भेल? कहलियो कथी कनिया से ताले 2000 रुपया है से राखल ला ना कनिया पैसा। ई 2000 लऽ कऽ हम कथी करब? कनिया केला पैसा फेंक देलह? अखन ओते बढ़िया जखा बिजनेस व्यापार नहीं चली है, ताले ई राख न, धीरे धीरे हम तोर सभे पैसा दऽ देबो। बिजनेस व्यापार कहाँ दुनी नहीं चली, चलत केना बिजनेस व्यापार से कहू त? बटने फिरबै लोग के फेरिया में त कतऽ से अहाँके चलत? कैला एहन बात बोलै छा कनिया? हम कहाँ केकरो कुछो देलियै? ओते सफाई हमरा लग नहीं देबै कि ना काकी तैयो चलत, बुझलियै? हम सब बात बुझै छी, हमर आँखि चारू बगल दौड़ैत रहै के कथी करिया नहीं करी से। जे दिन अहाँके खाइयो के उपाय नहीं रहे तो दिन में हम ढेवा कौड़ी देली कि काकी बिजनेस करू। आइ आइ बिजनेस करऽ लगलियै तऽ अहाँके 12 टा हितैसी मितैसी भऽ गेल। कनिया कैला एना बजै छह? कह तऽ, कोनो तोर पैसा हम नहीं देबो से? आ टोल में रहबै तऽ मिले जुल के रहबै ने। बाप रे बा, ये काकी अहूँ लेकिन बड़ गजब के आदमी छी। हम अहाँके कहै छी टोला लोग से झगड़ा करू आँय कि चारि गो लोग के अहाँ सुनबै छी ई बात बाज के कि लवली कनिया खराब है? कनिया हम कहाँ कहै छियै कि तू हमरा कहै छह झगड़ा करऽ के लागी? ताले 2000 रुपया राखि ला ने। हम नहीं लेबै 2000, हमरा एके बेरा पर हमर जमा ढवा दऽ दे, बुझलियै? आ हमरा ओते शौख नहि अहाँके तरकारी खाइके। आ हम एके बाजीमे तोरा कतऽसँ पैसा देबो? ई बात तऽ हम तोरा अगाड़ियो कहने छलियै कि हमरा ओते एके बाजी। अहाँ 2-2 हजार के देबै हमरा? 2000 से हमरा कोन काम होतै से कहू तऽ पहिले। जाउ ने, जेना जेना होते ना तेना बेसी के गेठिया करा खेब तब हमरा दऽ देब। जाउ आब, मुँह कथी तकै छी कि जायब? बड़ा 2000 दिअ बा, जाउ एतऽ। कहू ने, कैल हमरा पठेने छियै आँय? हम एहि दुआरे अहाँके बोलेली, लवली कन्याके कोन जरूरी छलै डाँटैके? अहाँके कनिको दिमाग यऽ कि नहि यऽ? आइए हम कनिया के डटलियै यऽ? कथी बजै छियै अहाँ? चुपू, बेसी सफाई हमर लग नहि दियौ, बुझलियै की? आ कते दिन अहाँके कहि देने छी कि हिल मिल के रहू, एक बेर बात दिमागमे समझमे नहि अबैया? आइए तकर मतलब आब हमरा बात पर अहाँके विश्वास नहि होइए, दोसर के बात पर विश्वास होइए? ओ दोसर छियै हैं? यह बात अहाँके दिमागमे समझमे नहि अबैया। कहुना छै तऽ हमर अपन छी अपन, बुझलियै कि नहि? आ खाली अहाँके कारणसँ ओ सब दूर भऽ रहल। हाँ, बुझि गेली, बुझि गेली। ताहि दिनमे हम अहाँके कहली तऽ अहाँ कहलियै कि दुनियासँ मतलब नहि राखियौ। अहाँ कथी कहने छलियै? बिसरि गेलियै ओ दिन जे बोलू अहाँ हमरासँ मतलब राखू, हम अहाँसँ मतलब राखब, से कहने छलियै ने? याद करू ओ दिन। भूख लागि गेलौ? ले ले ले। अरे बाप, अरे बाप, घूमि घूमि जेबी। आइ गे निर्लजिया, लाज नहि होइ छौ? जब अपन सिया छै ते रहिते या तब दोसर सिया करि ले लागल। ये दीदी, ओना कैले बाजै छियै? हम अपना खातिर नहि केलियै दोसर शादी, हम अपन बेटी खातिर केलियै। शौक मौज के लागी करलियै कि बच्चा के लागी? झूठो से बच्चा के नाटक करै छियै जे बच्चा के लागी केलियै। ग दीदी, अहाँ तऽ अपन शौक के लागी केलियै ग। दीदी, अहाँ सब बात कैले नहि बुझै छियै? नहि देखलियै हमर घरवला कते दरुआ छलै? दिन राति हमरा मारै छलै। आइ जे हम ओहि घरमे रहितियै न, हम जिन्दा रहितियै न हमर बेटी जिन्दा रहितियै। चुप, तू कथी बजबे? एहिसँ बढ़िआँ तऽ सितुआ पानिमे डूबि कऽ मरि जतिया ग। धो निर्लजिया, कनन के चलै छी तू रोडमे धमका कऽ? लाज नहि लगे है? बात ई सब कैले नहि बुझै? हम अपना खातिर नहि केलियै शादी। हम कहै छलियै नहि करू हमरा से शादी, टोलमे लोग मुँह उठा कऽ नहि चलऽ देत, तऽ हमर बाते नहि बुझलक। पर की भेलै? ल, कथी भेल? अहाँके हम कहै छल हमरा से शादी नहि करू तऽ अहाँ बाते नहि बुझलियै। की भेल छै? मोहना काका के पुतहु नहि यऽ, ओ हमरा ताना मारै छलै जे बल्लू निर्लज्जिया कैले जिंदा छ, सुतुआ भर पानिमे डूबि कऽ मरि जो ने, अपन साइके छोड़ि देली, ओकरासँ शादी कऽ लेली, से कहै छलैया। अहाँ सबटा बात बुझि रहल छी कि केहन अवस्थामे हमर संगे अहाँ शादी केलियै, आ तब दुनियाके बात अहाँ सुनै छी कैला? देखियौ, यदि जे हम दुनियाके परवाह केने रहती आ दुनियाके बात सुनतियै ने, तऽ अहाँसँ शादिए नहि करतियै। दुनिया कथी कहै छै कहऽ दियौ, हमरा अहाँके की करऽ पड़तै से करू, बस भऽ गेल। एकटा बात आओर सुनि लिअ, हमरा अहाँसँ मतलब है आ अहाँके हमरा से, दुनियादारी से नहि। ताहि दिनमे हम अहाँके बात बेकारे सुनली। हम अपन मनमे सोचै छलियै कि हमरा घरवला नहि, घरवलाके फेर बेसी पछाड़ी नहि जाउ। बीतलाहा बात सोचलासँ कोनो फायदा नहि छै, बुझलियै कि नहि? सब बिसरि जाउ। हम बिसरि गेल छी, बुझलियै ने, लेकिन अहाँ हमर बात पर विश्वास नहि